बेटा बेटा। हाँ, जहिया से हमर बेटा जे चोरी धंधा करऽ लगलै हन, सबके एन्ने से एन्ने से सामान सब लाबै छै, ओहि दिन से हमरा बहुत सुख शान्ति होइ छै। एना तऽ कोनो बिजनेसमे नहि तरक्की करै छै। हम आइ जे छै से खन जे छै से जते खुआइश रहै ने, एहन नीक कपड़ा हम पेन्ह पाबै छलहुँ ने, नीक खाना खा पाबै छलहुँ ने, नीक जे छै से हमरा कोनो जे छै से सामान। अखन एक बेर कहै छियै, बाबू रे, हमरा एहि चीजके मन होइए, तऽ हमर बेटा तुरत आनि दैए। हमरा तऽ मन होइए जेनाहि कि बीड़ीके धुआँ उड़ै छै, ओहिना हम रुपैआ हर चीज हम उड़ाबू। हाँ रे बेटा। हम लोग एक दुख है। पी ने रे, बीड़ी पीबही कि जे पी बाबू रे, कोई तरह के ने कमी छै। आई बहुत बलका लंबा हाथ मार लियो हन। आय? देखी ना, साइकिल तोला के लियो। अच्छा, ई साइकिल देखै ती। गे ना, गे ना जी रे बेटा, लाख बरिस अहिना जे छै से सब दिना जे छै से घर में हाथ मारि मारि के लइहे रे बाबू। पता हो तेना तोली तेलिए? हाँ, हम लत्ता थे आबै थेलिए, एगो मलदावा के धाला लग गेलै। हाँ। आ थाइकी लगा देलकै लोद पर, धाला फिरे गेलै, तब तब लऽ के पाल। गजब के केकर बेटा छी? तऽ लल मुनिया के। तऽ ललमुनिया के जब बेटा रहते तऽ अहिना नहि पकड़ते। बौआ रे, हमरा मोन होइया कि जे तू हमरा आब साइकिल सिखा देती रहे तऽ हम हटिया पेठिया कनी जे छै से ब्यूटी पार्लर आर जेती रहे साइकिल से। साइकिल उइकिल नहीं थी, तोली के माल में नहीं घल उल में नहीं लकल कल। तऽ? फत्थन एकला दोथल हाथे थपलाई कऽ दही। ओ। हाँ। ई बात तऽ सहिए कहली बौआ रे। ओना पकड़ा देबी तऽ बुझै थी, ओना तो पुलिस पलथा थन तऽ एकदम ताइत भऽ गेल है। पुलिस की करतै रे? कोई पुलिस के कहै छै कि आइ जे छै से डूबि कऽ पियो पानी, तऽ एकादशी के बापो नहि जानै छै एको गो। मैं दे दे मैं। हम नीक ताम तऽ लेतियो ना। बहुत नीक काम। अहिना बाबू, दिल्ली बम्बई प्रदेश कतौ नहि जाइके छै। आ ओते पैसा से थोड़े कुछ हेतै। आब भेलै कि एल्बेस्टर के हटा कऽ आ एतऽ जे छै से बढ़िआँ से जे छै से पक्का पिटवा दै छै, ओहिमे टाइल लगवा देबै। ये इतने ने तैल तक का गालियो खरीद लेबे, उहे तोलिए पैसा थे। हाँ। तकर बाद घर बनेबे, दलवाली ते देते थी। हाँ। दुनू थे वो नकली क ले है, तैयो ने कुछ को पावे है। आ हम ओहि देखी तोली क के की ते की क लेलियो, केते बौआ रे, गन्ना देवल कहलियौ बना कि देलियो। घर आर बना कऽ चारि चक्का जे खरीदबी ने, हाँ। तऽ दुनू माय दिन हुलु लुलु जेबै घुमै ला। हाँ, हाँ। प्लेन थे की। हाँ। तुई ऊपर तेल देबे। आ तऽ प्लेन के टिकट अगर 50,000 हेतै तऽ कोई टेंशन नहि होइ छै, किया तऽ हमर मंगला बेटा रहबाक चाही। सुन ना। हाँ। थाना ले ने। बन ले ने, एक बेर और ले ने, ले ने। देखी। हाँ, की कहै छली बौआ? पहले के थाना बन गेल हो। गे बे गे, तूहे ने कहली रे बौआ रे जे खस्सी के मीट आ भात बना के रखिए, तऽ देखै छी दौड़ के हम चौक पर से गेलिए ये हँ। खत्ती के मीट कतऽ से लेलही? गे रे, चौक पर से लेलिए हँ। हम खत्ती देखलियो थल, खत्ती के मीट हम लेने बो तऽ एगो के दूला पर गेलिए खत्ती खोले ले, लेकिन कुत्ता तेते दोस्त हवा लको पिथवाला में मत गे बाबू दांत गे। गला देने देखै ये छी। सहिए कहै छी रे, खूनम खून भेल छै। कोई बड़ी बात बात नहि। कहते लेलको, हवा कमाइ लेलको, कनिते कनिते एलियो भए गेलियो। अच्छा, ई भलो हन ने जाइ छै जे ओकरा जे छै रामफलबा दोकान में कोचला छै। हाँ। ओकरा जे छै क्या कोई तो आनि के पिया दिए। हाँ हाँ, आनि सुन के ना, पिया। भाई गाल के जल्दी घर में ला। हाँ, अरे घर में ला। तखन। आ कोई तो पूते उते ला त नहीं। हाँ। कही हमर बेटा यहाँ नहीं ठीक है, गाले ठीक। माले देती है। ठीक है, ठीक है। हम दाई तो ताबे दो थाल जो जो दो थाल ती तोली कर ले। अरे जल्दी चलो हवलदार। ऐसा बादाम टोटा हमको बादाम बोल रहा है। मैडम बोलो, मैडम मैडम, समझा कि नहीं? हाँ। जल्दी चलो। चलो। ये जो गांव घर में इतना चोरी डकैती होने लगा, इतना हाँ। जो क्राइम बढ़ गया है, हाँ। हम कैसे करेंगे समझ नहीं आ रहा है। ऊपर से हमको दबाव आ रहा है, ऊपर से प्रेशर आ रहा है। हाँ। कभी किसी का घर ही चोरी हो जा रहा है, कभी किसी का मोबाइल चोरी हो जा रहा है, कभी किसी का साइकिल चोरी हो जा रहा है। हाँ। ये तो ये कभी किसी का बकरी चोरी हो जा रहा है। हाँ। हैं? ये हाँ। कैसे करेंगे? चोर को कैसे पकड़ेंगे? कुत्ता पकड़ ले लिया। कुत्ता? हाँ। कुत्ता क्यों पकड़ेगा? तुम किस लिए हो, मैं किस लिए हूँ? हैं? कुत्ता पकड़ेगा कि हाँ। हम तुम मिल के पकड़ेंगे? बाप रे बाप, कैसा ये हवलदार हो गया। तुम हवलदार में कैसे पास हुए? पहला मान लिया ना तब पाठ पढ़ दिया। ढेला मार के पास हो गया? हाँ। हैं? हाँ। बाप रे बाप, बताइए, लोग को पढ़ने में मेहनत लगता है, दौड़ने में मेहनत लगता है, एक्सरसाइज करने में मेहनत लगता है। हाँ। कैसे कैसे परीक्षा लेना पड़ता है, ये ढेला मार के पास हो गया। हाँ। आप जैसे हवलदार बना ना, हाँ। तो चोर को पकड़ से रह गया। हाँ। जल्दी चलो। इसलिए हवलदार बना है रे। ये लड़का रे, ये लड़का क्या हुआ तुझे? उठ उठ के खड़ा हो। अरे पहले रोना बंद कर। क्या हुआ? ये रोड पे क्यों रो रहा है? हमें झाड़ा पीने ला गेल छलियै, हमर साइकिल चुरा के भाग गेल। मतलब यानी तुम्हारा साइकिल चोरी हो गया? हाँ। हवलदार। Yes sir. Yes sir, yes sir. तुम्हारा घोड़ा घास खाने जाता है, यस मैडम बोला करो। प्रणाम। तुमको हम ड्यूटी पे लगाते हैं, हाँ। यही नादानी करने के लिए। देख इस लड़का का साइकिल चोरी हो गया, दिनों पे दिन चोरी पे चोरी, चोरी पे चोरी बढ़ते जा रहा है। हम क्या जवाब देंगे ऊपर? मारा दिन। चोर को क्यों नहीं पकड़ा तुम? पटल ले छलिए। हाँ। आ पटलते हाँ। हमरा ओना बेच दिया। हाँ। आ भाग दिया। ओहो, यानी कि तुम चोर को पकड़ा। हाँ। और चोर तुम्ही को उठा के पटक दिया। हाँ। और चोर भाग गया। हाँ। इसी का तुम खाते हो हैं? हवलदार इसीलिए बने हो। देखै छियै हमरा प्यार चलल वाला छै। तुम कुछ देखा है साइकिल के बारे में? कौन ले गया? मैडम जी नहीं देख। पहले पहले रोना बंद कर। हवलदार इसका जल्दी से रिपोर्ट लिखो, ठीक है? हाँ। मोबाइल नंबर, गांव घर के जितना जो भी है, हाँ। सब इसका लिख के डायरी में रखो। घर पर बिसर दिया सर। क्या बिसर गया घर पे? लीटे पानी में होता। यानी कि डायरी भूल गया घर पर? हाँ। ए भगवान, तो जल्दी बताओ बताओ नंबर बताओ, फोन नंबर। 97 0 सुता के 98 0 उठा के। अच्छा ठीक है, ठीक है, नंबर नोट कर लिए। साइकिल का कुछ पता चलेगा तो हम फोन करेंगे, आ जाना थाने में। ए चलो जल्दी चलो। चलो ने चलो। देखियो बुलिया, दे बुलिया अभी तक बिलिए पिए त लई तोला हमर थूते नहीं हो। हां अरे छोरा की भलो गला हाथ के बोला के लेलिए। ओ कनिया अहाँ का बेटा जे साइकिल छै अपना घर में एकटा चोरी नोरी कर के रख। हाय जाओ ये कनिया, हाय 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 केहन बात अहाँ बाजलो? कहि देन छै, कहि देन छै, केकरो नहीं कहते, केकरो नहीं कहते। चकठवा से चोरी के न केला ना उग लेली, कहती रहे जे नहीं रास लेलिए। के पागल थी तू, पागल थी, कहि दे। कनिया देखियो एकदम नया साइकिल अहाँ निकाल के ला। हे लेकिन ई बात ते तोलो नहीं तो नहीं कह हम ककरो नहीं। हमरा हम एक लेत के हम छोट छोट धिया पुता छै ने तै वहां लै ले चलि गेलु, नहीं त हमरा कोन जरूरी छै साइकिल हां ते फायदो कनिया हम एक नंबर देखियो ई साइकिल ले एक से एक गाहे कैले, लेकिन हमर बेटा की कहने रहे जो भौजी के जे छै से दी है। ई देखै छै डंटा और चपट चुपट पुरना भ गेलिए साइकिल। ये पुरना नहीं भेलै, ई अल्बेस्टर जे फूटि गेलै हन, वर्षा के समय छलै त ओहे चुइ ले ते जे छै से कादो माटि भ कते दिन भ गेल चोरेला से जंग लागि गेलिए। जा ई केहन बात कहै छी? हां दुइए ताल दिल भेलै हन तोलेला। हम एक नंबर के हम बतिया लाइत के टोल थिए, देती पर लागि दै थे तुरंत टोली ई जे पकड़। छै ने हम बसिया राति के जन्मल छै छितनुआ चोर। ठीक है से कोनो बात नहीं छै। दाम कते लगेना छै? 5000 5000। हां 5000 5000 देबै कते में? दै वाला दाम करू ने। एमे थे 1 रुपया थोड़ दियो। 1 रुपया? 1 रुपया कौन छोड़ै छै? साइकिल पकड़ू, साइकिल पकड़ू। की तो रे चकठवा तहिने 5000 जे तू धैने छी से तोरा जे छै से हेतौ? कहै छै रास्ता के माल सस्ता में जल्दी बेच ले रे, कम कर कम कर। 2000 2000 में जल्दी हटा। ठीक है ठीक है जल्दी कर। सुनू ना अहाँ तेते देबै। हाँ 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 कनिया अहाँ कते देबै? हाँ अहाँ के कहू कते में लेब, फाइनल बात करू कते में देबै से कने। 5000 कहै छियै त 5000 में हम साइकिल नहीं लेब, हम जाइ छियै। अच्छा ठीक है, 2000 दऽ दियौ, 2000। देख देख मेरे छोरा के सामान आ 2000। अरे एते ये कनिया केहन बात कहै छै? इहे तलते हम गांव भर के लोग के कोनो थमा नहीं बेचे तो लैतिए। हां छोड़ दे पेठिया। कबाली वाला आबे त कबाली वाला हाथे बेच दैथिए त। हां त कबाली के पैसा वाला 500 रुपया नहीं देत कबाली वाला, अपने रखो हम जाइ छी। देखियो बुझलिए हम नहीं लेब। ये कनिया ये हां ल लिअ ने 1000 रुपया दऽ दियौ, 1000 1000 जल्दी जल्दी लके दाओ तोली के थमा नहीं कोई देख। 1000 हां 1000 में देब। हां नहीं तालू ना जल्दी कनिया जल्दी करू। पुला पुली पैसा है ना। खबरदार वहां से हिलना मत, जो जैसे वैसे रहना। ए हवलदार पकड़ो जल्दी पकड़ो। ई की कहै छै? हम कहां केकरो जे छै कुछो के लिए हन एता कहां कहै छै? शांत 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 चुप। वाह वाह, ने झगड़ा ने दंड, अहाँ सब की एलिए हन? ये वही चट्टा है जो साइकिल चोरी करता है और तुम साइकिल लेती हो। हम कुछो नहीं करना चाहिए। तुम दोनों को खोपड़ी में गोली उतारूंगी ना तब पता चलेगा तब। हमें कुछो नहीं करना चाहिए। हमरा ए, ए, सुन, वो भाग गया हवलदार पकड़ो। अब की ना दे पुलिस के फोन कऽ देलकै, के पुलिस के फोन कऽ देलकै? बुधाए कोई दुश्मन तऽ इधर इधर आ, इधर आ, इधर आ। सुनू ने की ले अहाँ एलियै हन बेटा, हमरा बेटा के किया पकड़ै छै? निर्दोष छै हमर बेटा। निर्दोष है। मैं सब सुन चुकी हूँ, ठीक है? और ये साइकिल जो नंबर उम्बर सब दिया था सब वही लड़का का साइकिल है। और हाँ नहीं, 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 कोनो लड़का के नहीं छै। एक मिनट हमर बात सुन लिअ। हमरा नहिरा के छियै, हमर भाई हमरा बेटा के देलकै रे। चुप, तुम्हारे भी जेल के हवा खिलाऊंगी। भाग गया। भाग गया। हाँ। रे वो कौन था? कौन था? दाम धलते, दाम धलते। गांव घर के। हाँ। अच्छा उससे बाद में निपटूंगी, पहले तो तुमको थाना में ले जाके ऐसा धुलाई करूंगी, ऐसा कंटाप लगाऊंगी। लौट चलो, लौट चलो, सुनू ना, सुनू ना। पटल पे लौट चलो। हमला पतैल ते नहीं लतल। जा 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 पकड़ो पकड़ो मारो। रे चोट्टा तुम ध्यान नहीं देता, मेरा कैप गिर गया। मैडम दी, मैडम दी, पुलिस नहीं मैडम। हाँ। हमको थोल दीजिए। हाँ। कुछ पैसा ले लीजिए, ये बात को लफा दफा कर लीजिए। चोट्टा तू हसीना मैडम को रिश्वत देता है? लितबा अब ये नहीं। खोपड़ी में गोली उतार देंगे 6 के 6। खुद समझा ही भी नहीं? खुद मारो, ही मारो। खुद ही खुशी से। हाँ। तुमको चल बाप बेटा ऐसा हवा लगाएंगे जेल में, ऐसा धारा बनाएंगे, ऐसा धारा बनाएंगे कि वहीं पर तुमको चक्की पीसना पड़ेगा, समझा कि नहीं? मैडम हाथ जोड़ै छी, एकेटा हमर बेटा मांगल सागल छै, एना नहि करू, छोड़ दियौ। अच्छा चट्टा हवलदार हाँ। उधर जा, उसको पकड़ जल्दी जा, पकड़ो उसको 2-4 डंडा खींच के मार, जल्दी मार, जल्दी मार, सर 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 मार मार नहीं मार। सर, ए गोर लागै छी, ऐ। गोर लागै छी सर। कैसे औरत है, कैसे माँ है तू, बेटा को चोरी करना सिखाता है, हैं? बेटा के उड़ा जीत में छे। ओए हम देल देला नहीं चाहे छी, हमला थोड़ा लेना बता लेना। हम नहीं जा देबो तोरा जेल, तू शांत रहने। लेकिन छत्ता देखै छी, रुपया तोले कमा के देलियो ना। रुक ने, हमरा देल दे में बड़ कुछो डर में लागे। हमरा कर दे भुटवा पुलिस के, ओहिके बाद जे छै से मैडम के तू हो जे छै से छोड़ा दै छौ तोरा। सर कते नीक अहाँ हैंडसम छियै ने। रे चचा रे पकड़ उसका हाथ, पकड़ पकड़ जल्दी। ए चल चल थाना लेके चल इसको, चलो जल्दी निकल सर जल्दी आ। सर अहाँ चलो, चलो। केहन बात समझै? नहीं चलो। सर तुमको छोड़ेंगे। सर अहाँ बात मानू ने। इतना जो पूरा क्राइम करके बैठा है, पूरा दुनिया घूम के बैठा है, पूरा गाँव गाँव जो चोरी किया है उसका कौन भुगतेगा, उसका कौन भरपाई करेगा? हम लोग। मैडम मैडम ई साइकिल अहाँ लऽ जाउ, हमरा दुनू भाई बहिन का इस साइकिल तो लेके जाएंगे लेकिन तुम दोनों को